आइ गदियानी में वार्ड नंबर नैका 13 में ई विवाह भवन में हम सब पूजा मना रहल छी। और खासकर आइ ई पूजा के शुभ अवसर पर जे जमीन दाता छथि कौशल्या देवी जे दुनिया में नहीं छथि, उनका हम बिल्कुल अभिनंदन करै छियै, उनका हम प्रणाम करै छियै जे ओ जमीन देला और एहि पर आइ कलवार समाज ई विवाह भवन बना के तैयार कर देला। बहुत काम बाकी छै। आइ समाज के बहुत सारा लोग आइ जहाँ बहुत ही आज आध्यात्मिक कार्यक्रम है और हम लोगों के समाज ने ये विवाह भवन कौशल्या देवी द्वारा प्रदत्त इस भवन को विवाह भवन बहुत अलंकृत रूप से दिया है। इसमें सभी लोगों का यथासाध्य सहयोग है और यह विवाह भवन का एक जो हम लोगों का कंटेंशन है वो ये है कि समाज के काम में आए। जे समुदाय छै, आइ जे परिप्रेक्ष्य छै ओहिमे कलवार समुदाय के भी विशेष रोल छै और कलवार समुदाय भी विशेष रूप से बढ़ि चढ़ि के भाग लऽ रहल छै। रवि कौशल उपस्थित छै। अहाँ सब जहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अभी हम मधुबनी के गदियानी में छी और गदियानी में विवाह कलवार विवाह समिति के समिति छै जेकि बलभद्र पूजा के एतऽ तैयारी करल जाइ छै। और अहाँ सबके बता दी भगवान बलभद्र जे छनि कृष्ण भगवान के बड़ भाई छनि और कलवार समाज के जे छनि कुल देवता छनि। और एतऽ निम्न आइ 50 साल से ई पूजा भऽ रहल छै जेकि एवरी वर्ष जे छै 2024 में ई 50म साल छै पूजा के और लगातार हमेशा से होइत एलैया। और जे भी बियाहु कलवार समाज के लोग छनि, जे बियाहु छनि, जसवाल छनि, जे भी वर्ग छनि जे कलवार में श्रेणी में अबै छनि, जे अपन अपन कुल देवता के दर्शन करऽ लेल एतऽ आबै छनि, हुनका सबके मालूम छनि। लेकिन मधुबनी में कलवार के अगर गिनती करल जाय तऽ बहुत ज्यादा छै, गिनती में ज्यादा छै। और जेकि अहाँके एतबे नहि मधुबनी नहि, मधुबनी से बाहर कहि दी तऽ झारखंडो में कतेक कलवार वर्ग के लोग रहै छनि, कलवार समाज के लोग रहै छनि, ओ ओतऽ पूजा करै छनि। और बता दी तऽ बंगालो में कलवार के संख्या ज्यादा छै जेकि ओतऽ भी बलभद्र भगवान के पूजा कयल जाइ छै। बिहार और झारखंड के बात कहि देलहुँ, उत्तर प्रदेश में भी छै जेकि एतऽ होइ छै। और ई भगवान के बारे में देख सकै छी, भगवान बलभद्र के हाथ में शोभित जे होइ छनि ओ हल होइ छनि और हिनकर प्रतीक हल छनि जेकि किसान और खेत के लेल उपयुक्त छनि। भगवान बलभद्र के सहस्त्र बाहु सेहो कहल जाइ छनि। हिनका जे सहस्त्र बाजू के हिनका अंदर ओ क्षमता छनि जे एक बेर कतौ हल जे खेत में अगर कऽ देलखिन तऽ ओतऽ हिनकर शक्तिसँ ओतऽ खेती भऽ जाइ छलनि। हिनकरो बारेमे से बहुत ज्यादा ई सब मान्यता प्राप्त छनि और लोग बहुत श्रद्धा से जे भी कलवार वर्ग के लोग छनि आबि कऽ एतऽ पूजा पाठ करै छनि, अपन मनोरथ पूरा करै छनि, भगवान बलभद्र के पूजा करै छनि। विस्तार से एतुका लोक सबसँ जानकारी लेब जे हुनका कतेक श्रद्धा छनि भगवान बलभद्र के ऊपर। आइ हमहूँ एतऽ आबि कऽ अपने आप में गौरव महसूस कऽ रहल छी। अब नीक लागि रहल है जे भगवान बलभद्र कुल देवता छनि कलवार के और जे भी जसवाल करवाल ब्याहुत जे भी वर्ग के लोग अबै छनि हुनका सबके संग नेपाल में सेहो बड़ा पूजा पाठ होइ छै हिनकर। आ विशेषतः अहाँ सबके बात करब और जानकारी लेब, पंडीजी छनि हियाँ, पंडीजी से बात करै छी, जानकारी लै छी जे भगवान बलभद्र अहाँ देखैत हैब एक हाथ में हिनकर जे छै जे एक हाथ में हल छनि जेकि किसान के जे बताबै छनि जेकि किसान से प्रमुखता के बारे में। और एतऽ बता दी जे पूजा लगातार हर साल होइ छै जेकि एतऽ से दूर दराज के जे भी समाज के लोग छनि, कलवार समाज के लोग छनि, एतऽ आबै छनि और पूजा पाठ करै छनि। पंडीजी एतऽ बैठल छनि, हिनका से बात करब और जानकारी लेब। पंडीजी छनि, हिनका से बात करब जे भगवान बलभद्र कलवार समाज के जे होइ छै कुल देवता मानल जाइ छै। पंडीजी अपने एतऽ बैठल छी, अपने जानकारी साझा करू जे जे भी कलवार समाज छनि हुनकर कुल देवता जे छनि भगवान बलभद्र मानल जाइ छनि, जिनका एक हाथ में हल छनि जेकि किसान के खेती बाड़ी के बारे में ज्यादा से ज्यादा संवाद दै छनि। की कहबै अहाँ एहि सब के बारे में? ब्याहुत कलवार समाज के अपन अपन कुल देवता छै और अनेको वर्ष से एहिठमन ब्याहुत समाज कलवार समाज पूजा करैत अयला। और बलभद्र जी सब कृष्ण परिवार बलभद्र परिवार सब सब सबके उजाला करऽ वास्ते, शोभा वास्ते, धन्य धान्य पुत्र पौत्रादि आराधना करै छी। ओ आराध्य कलवारके एक आराध्य देवता छथिन, तैँ हम सब कलवार मिल कऽ ब्याहुत मिल कऽ हुनकर आराधना करै छी, जाहिसँ हमर सभक समाजके कल्याण हुए, वृद्धि हुए, हरा भरा रहै, ओहि कामना संग। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी, अपने जानकारी दिलहुँ हँ। और भी लोग सबसे जानकारी लेब जी, साझा करब जे एतऽ भी कलवार समाजके बहुत सारा लोग सब आयल छनि, उनको से बात करब। एतऽ जे पूजा पाठ होइ छनि, की आस्था छनि हुनका सबके भगवान बलभद्र के बारे में, और ज़्यादा से ज़्यादा जानकारी अहाँ सबके लेत लेब। अखन पूजा पर बैठल छलखिन, अपने के शुभ नाम कहिए। हमर नाम श्याम प्रसाद छै, गदियानी वार्ड नंबर 12 में हमर घर छै। आ कुल देवता के पूजा, ये हमर कुल के देवता छथुन, हुनकर पूजा आज 50वीं वर्षगांठ छै हिनकर। हमर नाम सूरज भेल, हम कलवार समुदाय से बिलोंग करै छी। ई जे बलभद्र पूजा अइ से कलवार सभा के देखरेख में, जिनकर अध्यक्ष श्री अयोध्या प्रसाद, सचिव श्री विमल किशोर प्रसाद आ कोषाध्यक्ष श्री मनोज प्रसाद छथिन, हुनका देख रेख में और बहुत सारा सक्रिय सदस्य के देख रेख में एहि बेर ई 50वां साल छै बलभद्र पूजा के। बलभद्र मतलब कि जे कृष्ण के अग्रज भाई छथिन, हुनकर नाम बलभद्र छै। हम सब सब जनै छियै सनातन प्रेमी जे बलभद्र भगवान वएह छै जे बलराम छै। बलराम आ बलभद्र में केओ अंतर नहि छै। जगन्नाथपुरी में जे रथ यात्रा निकलै छै, ओहिमे सबसँ आगा बलभद्रे भगवान के रथ रहै छै, बीच में हुनकर छोट बहिन सुभद्रा के रथ रहै छै, आ तैं हुनका पाछू में जगत के नाथ जगदीश जगन्नाथ के रथ रहै छै। कहऽ के मतलब जे भगवान द्वापर युग में जब एलखिन लीला करबाक लेल, कंस के वध करबाक लेल, तऽ ओहि लेल अपना से पहले त्रेता युग में पहले भगवान अग्रज के रूप में एलखिन, लेकिन द्वापर युग में भगवान पहले अपन बासुकी के जे छथि भगवान के जे जे पर भगवान शैया पर शयन करै छथिन, हुनका अपना से पहले धरती पे भेजलखिन धरती के देख रेख करऽ के लेल। तखन जे छै भगवान कृष्ण रव रूप में भगवान अवतार लेलखिन। बलभद्र भगवान रोहिणी माता के गर्भ से उत्पन्न भेल छथिन, कृष्ण भगवान रोहिणी देवकी मैया के गर्भ से उत्पन्न भेल छथिन। हम सब कलवार बड़ा धूमधाम से हिनकर पूजा करै छियै आ बलभद्र भगवान से यह प्रार्थना करै छियै जे सब कलवार समुदाय के लोग के साथ साथ एहि विश्व के कल्याण करबाक लेल हमेशा हमरा सबके सहयोग करता। बलभद्र भगवान विश्व के कल्याण करता, भगवान बलभद्र भगवान हर रूप में हमरा सबके साथ रहथिन। और अहाँ मीडिया प्रेमी से भी कहला चाहै छी जे हिनकर कवरेज जे छै पूजा के विस्तृत रूप में करबाक जरूरत छै। आइ जे समुदाय छै, आइ जे परिप्रेक्ष्य छै, ओहिमे कलवार समुदाय के भी विशेष रोल छै और कलवार समुदाय भी विशेष रूप से बढ़ि चढ़ि के भाग लऽ रहल छै। तैं कहे के मतलब छै जे बलभद्र पूजा हम लोग एहि बेर धूमधाम से मना रहल छी सबके सहयोग से। और एहि बेर शाम में हर साल के भांति एहि बेर शाम में 56 प्रकार के भोग भगवान के अर्पण कयल जेतै। तैं कल ओकर बाद तत्पश्चात कयल जे छै, तत्पश्चात कयल जे भगवान के मूर्ति विसर्जन हेतै, तऽ शाम में 56 प्रकार के भोग लागतै। ओहिमे अहाँ सब नगरवासी निमंत्रित छी। बहुत बहुत धन्यवाद। और ई जानकारी देलक जे समिति के सदस्यगण छनि और जानकारी देलक, बहुत बहुत सुंदर बात छनि। 56 प्रकार के भोगन भोज, 56 प्रकार के भोज के तऽ प्रसाद बनतै और जेकि जे भी समाज के लोग छनि और भी समाज के लोग छनि कलवारे ने, ओ आके एतऽ पर प्रसाद ग्रहण कऽ सकै छी। अध्यक्ष जी छनि, हिनका से बात करबनि। पूजा कतेक 50वीं साल एबरी छै 2024 में और विशेषतः जानकारी लेब। अपने अध्यक्ष छियै, की संदेश देबै कलवार समाज के लेल? कलवार समाज का ये इस बार का 50वां वर्षगांठ मनाया जा रहा है। ये काफी अन्य वर्षों के अपेक्षा इस वर्ष काफी धूमधाम से मनाया जा रहा है। उसमें दिन और रात दोनों समय का खाने की व्यवस्था की गई है पूजा कला में और काफी गणमान्य व्यक्ति इस समारोह में भाग लिए हुए हैं। उनके उसके लिए उनको काफी धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद जानकारी दिलहुँ। अपने एक शुभ नाम? मेरा नाम है उदय जायसवाल। मैं इसी शहर का हूँ। आज बलभद्र पूजनोत्सव है, बहुत ही आज आध्यात्मिक कार्यक्रम है और हम लोगों के समाज ने ये विवाह भवन कौशल्या देवी द्वारा प्रदत्त इस भवन को विवाह भवन बहुत अलंकृत रूप से दिया है। इसमें सभी लोगों का यथासाध्य सहयोग है और यह विवाह भवन का एक जो हम लोगों का कंटेंशन है वो ये है कि समाज के काम में आए। ऊपर में बहुत सारे रूम बनेंगे, कभी किन्हीं का विवाह होगा या कोई सामाजिक कार्य होगा उसमें दिया जाएगा। और मैं बता दूं कि ये बलभद्र पूजनोत्सव जो है, कृष्ण जी के बड़े भाई बलभद्र हैं, तो हम लोगों को गौरव है कि हमारे ये कुल देवता हैं। और एक चीज़ मैं बता दूं कि ऐसे तो ये कलवार जाति का ये समारोह है और 50वां आज वर्षगांठ है, बहुत ही शुभ दिन है, लेकिन इसे हमने संकुचित नहीं किया है एक परिधि में। ये हम चाहते हैं पूरे बिहार का, भारत का, विश्व का कल्याण हो, ये हम लोग की आकांक्षा है। और हम लोग ये चाहेंगे कि ये संदेश दूर दूर तक जाए। और आज वैश्विक स्तर पर जो अशांति है, बलभद्र भगवान से हमारी ये प्रार्थना है, सिर्फ अपने समाज के लिए नहीं, अपने लिए नहीं, पूरे विश्व शांति के लिए प्रार्थना है, भारत के कल्याण के लिए है। जय बलभद्र। और एकटा बात और छलै जे अपना मधुबनी में तऽ नहि, लेकिन नेपालो में मनायल जाइ छै। झारखंड और उत्तर प्रदेश संग संग बंगाल में सेहो बलभद्र पूजा के ज्यादा तैयारी चलै छै। की कहलहुँ अहाँ? बलभद्र, हम जेना कहलहुँ कि बलभद्र पूजाके एहिठाम संकुचित नहि करियौ। ठीक अहाँके नेपालोमे बड़ा बृहत रूपमे बनायल जाइ छै। अपना बगलमे रमपट्टीमे देखियौ, जयनगरमे देखियौ, काफी बृहत रूपसँ बनायल जाइ छै। हम झारखण्डमे गेल छी, हमर ननिहाल ओहिठाम अइ, ओहिठाम देखलहुँ हँ। और उत्तर प्रदेश नहि, और कएटा राज्यमे जहाँ जहाँ हमर समाजक लोक छथि बलभद्र पूजा मनबै छथि। और भावना इएह रहै छै, खाली उत्तर प्रदेश, झारखंड, नेपालके लेल नहि होइ, पूरा विश्वके लेल होइ। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ बात रखलहुँ। और हमरा सबके बगलमे अजय प्रसाद जी छनि, इनको से बात करब। सबसे पहिले आइ बलभद्र पूजा छै, अहाँके बहुत बहुत बधाई और 50वां साल छै, की संदेश देबै? अहाँके बहुत बहुत बधाई। और अहाँके चैनल से बस एते है कहब कि भैया भी बहुत अच्छा बात केला विवाह भवन के बारे में। उद्देश्य छै आइ गदियानी में वार्ड नंबर नयका 13 में ई विवाह भवन में हम सब पूजा मना रहल छी। और खासकर आइ ई पूजा के शुभ अवसर पर जे जमीनदाता छथि कौशल्या देवी जे ई दुनिया में नहीं छथि, उनका हम बिल्कुल अभिनंदन करै छियै, उनका हम प्रणाम करै छियै जे ओ जमीन देला और एहि पर आइ कलवार समाज ई विवाह भवन बना के तैयार कर देला। बहुत काम बाकी छै। आइ समाज के बहुत सारा लोग आइ जहाँ होटल बहुत महंगा होइ छै, ओ जानै छै कि होटल में बहुत पैसा दै पड़ै छै। गरीब गुरबा जे मध्यम वर्गीय परिवार है ओहिमे नहीं सकै छै, लेकिन आइ कलवार समाज के लोग ई विवाह भवन बीच बाजार में बना के देलखिन हँ, तऽ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद दै छियै और सब गोटे के फायदा भेट भी रहल छै। बहुत बहुत धन्यवाद सर, अपने विचार रखलहुँ, अपने कऽ सकै छी। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करी जे एहि समाज के बात और भी समाज में जाए, जे कि एतऽ तक लोक आवे। अभी भी कलवार समाज में जतऽ भी पूजा एतऽ होइ छै, ज्यादा से ज्यादा लोक सबके नहि मालूम रहै छै जे गदियानी में मंदिर बनलै है और गदियानी में विवाह कलवार जे छै एतऽ समाज के जे अच्छा होइ छै, पूजा होइ छै, तऽ पहुँच नहि पाबै छै। ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।